हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत ही स्वादिष्ट, हेल्दी और कम समयमे बनैवाला नाश्ताके रेसिपी लऽ कऽ एलहुँ जे बहुत कम तेलमे बनाकऽ तैयार कऽ सकै छी। बच्चाके लंच हो, बड़ाके लंच हो या घरमे जब मन तब बनाकऽ खा सकै छी। चलू दोस्तों, बनेनाइ शुरू करै छी। वीडियोमे लास्ट तक बनल रहब। एतऽ हम लेलहुँ गेहूँ आटा, बिना नापके एक कटोरी गेहूँ आटा लऽ लेलहुँ। अगर इच्छा यऽ तऽ मैदोसँ बना सकै छी, लेकिन हम एतऽ घरक सामानसँ बना रहल छी। आओर एहिमे कनि लऽ लेलियै 1 से 2 चम्मच घी आओर लऽ लेलियै तकर बाद मंगरैल, अजमाइन आओर नमक। अजमाइन मंगरैल अगर अछि तऽ दऽ सकै छी, ओहिसँ स्वादिष्ट बनै छै आओर हेल्दियो होइ छै, फायदा करै छै शरीरमे। ओहिके बाद लाल मिरचाइके कूटल दऽ कऽ एकरा बढ़िआँ 3 से 4 मिनट तक मसैल देलियै, किएक तऽ जतेक मसलल रहै छै ओतेक खास्ता तऽ तैयार होइ छै आओर बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ बनै छै। आओर एहिमे हल्का हल्का पानि दऽ कऽ एतऽ हम आटाके डो नॉर्मल जेना तैयार करै छियै, जेना रोटीके, तेनाहिए तैयार करैके छै। एहिके बाद किछु देर ढकि कऽ छोड़ि देलियै। तब तक एतऽ हम उबलल आलू लेलहुँ। आलूओ अपना अनुसार लऽ सकै छी आओर आलूके मसैल देलियै, किएक तऽ आलू गरम छै, किएक तऽ आलू हल्का गर्मेमे मसलनेसँ एहिमे गुठली नहि रहै छै। एहिके बाद लऽ लेलियै प्याज, आदि कुटल आओर हरियरका मिरचाइ। अगर बच्चा अगर तीखा नहि पसन्द यऽ तऽ हल्का मिरचाइ या कमो मिरचाइसँ कऽ सकै छी। आओर काली मिर्चके कुटल आओर एहिके बाद लऽ लेलहुँ धनिया पाउडर, कनि हल्दी पाउडर। ओहिके बाद कनि लऽ लेलियै गरम मसालाके पाउडर आओर एहिके बाद नमक स्वाद अनुसार आ कनि ऊपरसँ लऽ लेलियै हींग। हींगसँ तऽ बहुत ही स्वादिष्ट बनै छै। अगर हँ दोस्तो, अगर लहसुन प्याज नहि खाइ छी तऽ नहियो दऽ सकै छी। आओर हँ, आदियो बहुत लोक नहि खाइ छथिन तऽ ओकरो स्किप कऽ सकै छी। ओहिके बाद कनि धनिया पत्ता दऽ कऽ बढ़िआँ जकाँ एतऽ तैयार कऽ लेलहुँ आलूके। आब एकरा साइडमे राखि देलियै। तब तक लोहिया चढ़ेलहुँ आओर एहिमे दऽ देलियै कनि हल्का तेल आओर दूगो बैगन काटल आओर ओहिके बाद मटर आओर प्याज आओर कनि लऽ लेलियै लहसुन आओर कनि आदि कुटल। ओहिके बाद हरियरका मिरचाइ अपना तीखा अनुसार लऽ सकै छी आओर बिना लहसुनो प्याजके चटनी बना सकै छी। हम एतऽ सिम्पल तरीकासँ कम तेलमे बना कऽ देखा रहल छी दोस्तो, लेकिन बहुत स्वादिष्ट होइ छै। ओहिके बाद ऊपरसँ नमक दऽ देलियै, ओहिके बाद हल्दी पाउडर। नमक पहिलैए दऽ देलियै एहि दुआरे जाहिसँ कि गलि जेतै। ओहिके बाद एगो टमाटरके दू फाँक कऽ कऽ दऽ देलियै आओर एकरा बढ़िआँ जकाँ मिला कऽ आ किछु देरके लेल एकरा ढाँकि देबै। तब तक एहिमे कनि लाल मिर्च पाउडर अगर इच्छा यऽ तऽ दऽ सकै छियै आ एक रत्ती हम दऽ देलियै जीरा काली मिर्चके पाउडर आ फेरो हम एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै। देखियौ, आओर टमाटर जे छै ने, सेहो गलि जाइ छै। आओर देखियौ, टमाटरके अन्दर कऽ देलियै। एहिके बाद ऊपरसँ 3 से 4 मिनट तक धीमी आँच पर एकरा ढाँकि देलियै, किएक तऽ धीरे धीरे गलि जेतै एतऽ। आ देखियौ, एहिके बाद टमाटरके छिलका हटा देलियै आ फेरो एकरा हम चला देबै। बहुत ही सिम्पल तरीकासँ दोस्तों बना कऽ देखबै छी। अगर अहाँ दोस्तों चैनल पर पहिलुक बेर छी, सब्सक्राइब नहि केने छी, तऽ प्लीज दोस्तों चैनलके जरूर सब्सक्राइब, लाइक कऽ देबै आओर वीडियोके लास्ट तक देखनाइ नहि भूलब। आओर एतऽ हम दऽ देलहुँ कनि अमचूर पाउडर खटाइमे, जाहिसँ कि आओर बढ़िआँ लगै छै टेस्ट। आ फेरो हम 2 से 3 मिनट तक ढकि देलियै, किएक तऽ जतेक ढकबै ओतेक जल्दी तैयार हेतै। आब देखियौ, सब किछु गलि गेलै। अगर मटर नहि यऽ तऽ सिर्फ बैगनसँ तऽ बनबे करै छै। ओना दोस्तो सब कोइ बनेबे करै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हमहूँ एतऽ बहुत ही सिम्पल तरीकासँ कम तेलमे बना कऽ देखेलहुँ, लेकिन बहुत ही स्वादिष्ट बनलै। अगर नहि बनेने छी दोस्तो, तऽ एक बेर जरूर बनाउ। बच्चा आ नमहर सबके बहुत ही पसन्द अबै छै। आओर बच्चाके लंचोमे दऽ सकै छी या नमहरोके, जब घरमे तब गरमा गरम बनाकऽ खा सकै छी। एना बैगन चोखा तैयार भऽ गेलै। एना हम पानि चढ़ा देलियै कड़ाहीमे आओर देखियौ एना बढ़िआँ जकाँ सेट भऽ गेलै। आओर एतऽ हम एक जालीवला लेने छी बर्तन, ई सब घरमे सबके घरमे उपलब्ध रहबे करै छै। आओर देखियौ तकर बाद एना हम आटाके लोइ बना लेलियै, एहिमे हम आलू अन्दरसँ भरि लेलियै। देखियौ आ भरि कऽ अन्दरसँ फेरो एतऽ हम धीरे धीरे एना कऽ हम लोहिके दाबि देलियै। एकदम सिम्पल छै आओर अपना साइज अनुसार कम जादा या नमहर छोट जेहन साइज यऽ तेहन बना सकै छी। हम एतऽ एतऽ सिम्पल तरीकासँ गोले बना कऽ हम देखा रहल छी। एनाहिए कऽ कऽ हम एक एक कऽ कऽ बना लेलियै। आओर प्लेटमे देखियौ जालीदार प्लेट लेने छी, एना पानिओ खौल गेल यऽ। आ आब की करबै, हम लोहियाके ऊपर प्लेट राखि देबै। देखियौ आ प्लेटमे हल्का तेल या घी लगा लेबै। एकरा हम लगभग 10 से 12 मिनट तक ढकि देबै। जादा देर नहि ढकैके छै, 10 मिनटमे तऽ बढ़िआँ जकाँ तैयार भऽ जाइ छै। देखियौ, एहिमे बिना फ्राइ केने बहुत ही स्वादिष्ट तैयार भऽ गेलै। अगर हाँ दोस्तों, एहिके बाद देखियौ, देखियौ कतेक नीक तैयार भऽ गेलै। किएक तऽ आइ काल्हिमे अधिकतर लोक मैदाके नहि पसन्द करै छथिन, तऽ हमरा तरीकासँ दोस्तो एक बेर एहि तरहके नाश्ता बना कऽ जरूर देखू। अगर इच्छा यए तऽ लास्टमे एकरा फ्राइयो कऽ कऽ दऽ सकै छियै। आओर एकदम सिम्पल, स्वादिष्ट आओर एकदम सॉफ्ट, मुलायम बैगन नाश्ता तैयार भऽ गेल। आओर साथमे बैगनके चोखा या अगर इच्छा यऽ तऽ सब्जियोके साथ खा सकै छी। बहुत ही टेस्टी, यमी। आओर दोस्तों, लाइक कमेंट जरूर करब। चैनल पर पहिलुक बेर छी, सब्सक्राइब नहि केने छी, तऽ प्लीज दोस्तों, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। फेरो हम अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद।